एक बार आ गया ना, दोबारा नहीं आएगा। जो एक बार आ गया दोबारा नहीं आ दोबारा सकता। नहीं आएगा, निश्चित नहीं आएगा। बाहर में काम करवा लेंगे, अब नहीं आएंगे। नहीं आएंगे। गाड़ी अब दोबारा यहाँ से लेंगे कि नहीं लेंगे हुंडई एजेंसी से? नहीं नहीं, होंडा से नहीं लेंगे, महिंद्रा से लेंगे अब। जहिना हम दुखी तहिना अहूँ दुखी। हाँ, निश्चित। एकटा ब्रेक पैड चेंज करैमे कते टाइम लगेने रहै? 11 बजे आयल रही। तो यहाँ से गेल रही 4:30 बजे। कतऽ घर भऽ गेल अपनेके? कबिलपुर। फेर हिनकर सबके नाटक छनि जे गाड़ी वॉशिंग नहि हेतै। एक बेर गन्दा हिनका सबके हमरा सङ्गे भऽ चुकल छनि। वीडियोके लिंक डालि छी, देख लेबै, करोड़मे व्यू छै। आओर फेर हमरा बुझाइए जे दिमाग घूमतै तऽ किछु ने किछु झंझट हेतै। यौ, हम तऽ गाड़ी लऽ कऽ फँसि गेल छी। अगर अहूँ सब आब फँसै छी तऽ बेवकूफ छी। अखने एक्शन भऽ गेलै। तुरत हम कहने रहियै जे वॉशिंग नहि भऽ रहल छै, आवाज उठेने रहियै आओर तुरत वॉशिंग लए आदमी बजा लेलखिन आ वॉशिंग शुरू भऽ गेलै। की यौ, वॉशिंग शुरू भऽ गेलै ने? जी, पूरा पूरा। अहाँ की कहने रहथि जे नहि हैत? आइ नहि हेतै। वॉशिंग नहि हैत, कागज पर लिख कऽ दऽ देब, सएह सब कहै छलै ने? ड्यू कऽ देब, ई कऽ देब, आँय? स्टाफे नहि आयल छै। से कहने रहै। आ जहाँ ने वीडियो देखलकै बनबैत कि स्टाफ आबि गेलै। अहाँके एलियै ने, अहाँके बात पर जे ई सब काम कऽ देला है। बात पर काज कऽ देलक। तऽ ई वीडियो हम एहि लए बनेलहुँ हेँ कि कस्टमर देखियौ जे की भऽ रहल छै, आओर जे संस्थाके मालिक छी हुनका लेल स्पेशली जे अहाँ तऽ सबके दरमाहा सैलरी दऽ रहल छी, तकर बावजूदो अगर कस्टमरके सर्विस नहि भेट रहल छै तऽ एहिसँ कोनो एम्प्लॉइके नुकसान नहि हेतै, कियाकि ओकर दरमाहा, ओकर सैलरी ओकरा भेटबे करतै। नुकसान होइ छै तऽ बस ओनरके, मालिकके। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। आओर अखन हम जा रहल छी दरभंगा, दरभंगा सॉरी, ह्युंडई एजेंसी, कियाकि सर्विसिंग एकर छै थर्ड गाड़ीके। आओर हमरा बुझाइए डेटो क्रॉस कऽ गेलै, किलोमीटरो क्रॉस कऽ गेलै, लेकिन चलू देखै छी। फ्री सर्विसिंग होइ छै शायद, तऽ करबायल जेतै। अगर फ्री नहि हेतै तऽ पेड हेतै, जे हेतै से करायल जेतै। बहुत अहाँके जबरदस्त गाड़ी अहाँके छुतहर देख रहल छियै, लेकिन मौसममे हरदम पानि होइ छै तऽ कोनो अथिए नहि छै, तऽ हेबे करतै गन्दा। पूरा घिनायल छै। देखियौ, गाड़ी अहाँके एकदम धिप्पल छै, नहि कहै छै, गरम एकदम भेल छै। आओर मौसम एकदम रौद एकदम कड़कड़ा छै। कखन पानि होइ छै, कखन रौद होइ छै, किछु नहि कहल जा सकैए। चलू, दरभंगा निकलै छी। अहाँके फ्यूल पम्प गाँवेमे छै तऽ एते तऽ फायदा हेबाक चाही। आ सी एन जी वाला हरदम लाइन लगले रहै छै, एते लम्बा लाइन रहै छै। एहि गर्मीमे बताउ, हरदम सी एन जी के लाइन अहाँके लगले रहै छै। ई सी एन जी हर जगह अवेलेबल नहि छै, ताहि दुआरे। फ्यूल अहाँके जा रहल है गाड़ीमे। 1:12 भऽ रहल है, 5 मई, 5/5। सबटा गाड़ी अहाँके सी एन जी के लाइन है। आओर गाड़ी एहि गर्मीमे देखियौ, हमर गाँवमे हर जगह अवेलेबल नहि छै सी एन जी एखन, ताहि दुआरे देखियौ लाइन कते टाके छै। ई पूरा लाइन लागल छै। कखन हेतै, बीचमे लाइनो कटि जाइ छै, जनरेटर पर चलै नहि छै। बस आब चलल जाय, जल्दी जल्दी पहुँच जाय, कियाकि बुक तऽ नहि केने छी सर्विसिंग, बट हँ, जान पहचानके फायदा हेतै। मौसमके तऽ आब लागै छै बाहर रौद छै, लेकिन गाड़ीके अन्दर ठीक छै। आओर रोड, ई सब रोड पहिले खाली रहै छलै, आब इहो रोड सब बिजी भऽ गेलै। पहिले एकदम खाली रहै छलै रोड सब। रोड सब अहाँके एते सुन्दर लगै छै जे नहि कहै छै, एहि सबमे गाड़ियो चलैमे नीक लगै छै। नजारा देखियौ कते सुन्दर लागि रहल है। लागै छै केना सिनेमा कोनो चलि रहल रहै, सिनेमा टाइप जे छै। की शानदार लागै छै ने एहि सब रोडमे गाड़ियो चलैमे मजा आबै छै। जे एवरेज दै छै से हम अहाँके देखबै छी। 22 किलोमीटर एलहुँ हेँ 35 मिनटमे आओर 7.8 के एवरेज है एकर, मतलब 8 सँ नीचा एवरेज दऽ रहल छै। की कहऽ चाहबै? माइलेज देख लियौ। माइलेज पर कोनो टीका टिप्पणी जिनका सबके जानकारी है, बताओ। एते कम माइलेज, एते पावरफुल गाड़ी छै, ओहि ज्ञान एकर एवरेज बहुत कम छै। एकर एवरेज अहाँके कमसँ कम 15 तऽ हेबाक चाही, लेकिन ई सिटीमे 10ओ नहि उतरै छै भाई, 10सँ नीचा उतरै छै। आओर अगर हाईवे पर चलेबै तऽ 10, 11, 12 बहुत खुशीसँ दऽ देत तऽ 12 दऽ देत, ओहिसँ बेसी नहि दऽ सकैए। एयरपोर्ट आबि गेलहुँ। आब बस कनिक दूर आगू जाकऽ सर्विस सेंटर छै मोड़। आओर एतौ आब हरदम जामे रहऽ लगलैए, बड़ा झंझट छै। बस वाला सब रोडे पर लगा दै छै, जाम भऽ जाइ छै। ई नहि जे कनि साइड कऽ के लगाबियै। प्रशासनके बड़का दोख छनि एहिमे। गे मुजफ्फरपुर वाला हाईवे पर आबि गेलहुँ हँ, देख सकै छियै, मुजफ्फरपुर पटना 138, मुजफ्फरपुर 61। अहाँके पूरा खोखरल गेलैए। हमरा बुझाइए रोडके दोबारासँ बनायल जेतै, जरूरियो रहै। जे पूरा रोड खोखरल गेलैए, बहुत जरूरी छै एकरा बनेनाइ, कियाकि ई पटनाके एकदम मेन रोड छै, कनेक्टिंग पूर्णिया तरफ पूरा। पार्किंगके सहूलियत नहि छै हिनका लग, सबटा गाड़ी अहाँके रोडे पर लागल छै। पार्किंग करैके देखियौ गाड़ीके केना लगायल गेल छै, जगह नहि छै। खैर चलल जाय। फेर हिनकर सबके नाटक छनि जे गाड़ी वॉशिंग नहि हेतै। एक बेर गन्दा हिनका सबके हमरा संगे भऽ चुकल छनि, वीडियोके लिंक डालि छी, देख लेबै, करोड़मे व्यू छै। और फेर हमरा बुझाइए जे दिमाग घूमतै तऽ किछु ने किछु झंझट हेतै, कियाकि अगर वॉशिंग नहि करथिन तऽ दिक्कत हिनका सबके हेतनि। ओ समस्या हिनकर सबके छनि, हमर नहि है, सीधा बात। सब चीजके वीडियो बनबैके मोन नहि होइत रहै, लेकिन वॉशरूममे अहाँके छिटकी तक नहि लागि रहल छै। देखियौ वॉशरूम तक अहाँके सही नहि छनि हुनका, एक्सपोज हेता। हुंडई एजेंसी आइ पूरा जतऽ गलती हेतै पूरा एक्सपोज करबै, चाहे जेना होइ। एखन हम कस्टमर जतऽ लॉन्च होइ छै ओतऽ बैसै छथिन, ओतऽ बैसल छी। एंड इवन एतौ ए सी चालू नहि छलैए। तऽ मुद्दा ई छै जे एतुका कस्टमर हम अहाँ बेवकूफ छी जे अपन हक लए नहि लड़ै छी। बाँकी कस्टमरके हम गारंटी नहि लेब, लेकिन हम नहि छोड़ैवला छी, गारंटी छै, एखनो नहि छोड़बै। नहि सर्विस छै से कहू ने। आँय एकदम नहि, जहिना हम दुखी तहिना अहूँ दुखी। एकटा ब्रेक पैड चेंज करैमे कते टाइम लगेने रहै? 11 बजे आयल रही। हाँ। तऽ यहाँ से गेल रही 4:30 बजे। कतऽ घर भऽ गेल अपनेके? कबिलपुर। कबिलपुर। ओतऽसँ मतलब एकटा ब्रेक पैड जे काज बाहरमे 500 मे भऽ जायत ताहि लए भरि भरि दिन बिता दे। की यौ अहूँ सबके खुश सर्विससँ कि नहि? सर्विस के नहि छै। तऽ कथी लए आयल छी? हम तऽ ऐसे क्लेम डाले आयल छी। क्लेम इंश्योरेंस ई डेंट वेंट का क्लेम डालने में कितना टाइम लगा था गाड़ी ठीक करने में? 8 दिन। कतेटा डेंट के? छोटा सा गेट पे ना। 8 दिन। इसीलिए लोग ऐसा करता है कि परेशान होकर दोबारा आए ही नहीं। चलिए सही है गुरु। जो यहाँ एक बार आ गया ना दोबारा नहीं आएगा। जो एक बार आ गया दोबारा नहीं आ सकता। नहीं आएगा, निश्चित नहीं आएगा। बाहर में काम करवा लेंगे, अब नहीं आएंगे। नहीं आएंगे। गाड़ी अब दोबारा यहाँ से लेंगे कि नहीं लेंगे हुंडई एजेंसी से? नहीं नहीं, हुंडई से नहीं लेंगे, महिंद्रा से लेंगे। हुंडई से नहीं लेंगे, सर्विस से बहुत दुखी हैं। तो हम तो गाड़ी लऽ कऽ फँसि गेल छी। अगर अहूँ सब आब फँसै छी तऽ बेवकूफ छी। वीडियो देखलाके बाद एकदम कोनो जरूरी नहि छै। अहाँ बहुत सारा एजेंसी छै। वॉशिंग में आदमी बजा लेलखिन, आवाज़ उठबैके यहाँ फायदा होइ छै। आप अभी आए भैया क्या? तुरंत अभी आए हैं ना आप? ई वॉशिंग अहाँके ई हमरे घर लग अरेरके गाड़ी है। देखियौ वॉशिंग वाला गाड़ी नहि छलै, कहने नहि हैत, कहने नहि हैत ने, भऽ रहल है ने। इएह होइ छै आवाज़ उठबैके फायदा। अगर नहि उठेली तऽ अहूँके नहि होइतै, नहि ने होइतै, कहने नहि हैत, आब सबके हेतै। अखने एक्शन भऽ गेलै तुरंत। हम कहने रहियै जे वॉशिंग नहि भऽ रहल छै, आवाज़ उठेने रहियै और तुरंत वॉशिंग लए आदमी बजा लेलखिन आ वॉशिंग शुरू भऽ गेलै। क्यों जी भाई। वॉशिंग शुरू भऽ गेलै ने? जी पूरा पूरा। अहाँ की कहने रहैत जे नहि हैत? नहि हैत, वॉशिंग नहि हैत, कागज पर लिख कऽ दऽ देब, सएह सब कहै छलै ने, ड्यू कऽ देब, ई कऽ देब, आँय स्टाफे नहि आयल छै से कहने रहै। आ जहाँ ने वीडियो देखलकै बनबैत कि स्टाफ आबि गेलै। अहाँके एलियै ने बात पर जे ई सब काम कऽ देला। बात पर काज कऽ देलक। एक बेर हिनका सबके बढ़िआँसँ हम हेलेने छी, लेकिन जते ई सब गलती करै हम सबटा देखायब आइ, टोटल कतऽ कतऽ त्रुटि छनि। आब अहाँके लंचके टाइम ओवर भऽ गेलै, तैयो एखन ई सब लंचेमे छथि। समय देखाउ, रुकू। 2:15 तक कहने रहथिन लंच छै, 3 बाजि रहल छै और एखनो अहाँके लंचेमे छथि। सबटा बंद छै, काज नहि भऽ रहल छै। कते बाजि रहल छै? 2:15 के बदला 2:54। खोलि देलियै यौ। ब्रेक त्रेक कनि देख लेबै खाली बस। एहि चक्के पार कऽ देलखिन। एकटा भैया खोलि कऽ फेकल छै, एकटा हुआ फेकल छै। देखियौ फ्री सर्विसिंगके बहुत आदमी पूरा फ्री बुझि जाइत हेबै, पूरा फ्री नहि है, बस मैन पावर जे यूज होइ छै लेबर कॉस्ट से फ्री रहत। एक्चुअली फ्री सर्विसिंग फर्स्ट सर्विसमे अहाँके फ्री बुझायत, कियाकि ओहिमे किछु चेंज तेंज नहि होइ छै, तऽ 500-700 1000 रुपैआमे काज चलि जायत। लेकिन सेकेंड सर्विसिंगमे कनि बढ़त, थर्डमे कनि आओर थर्डे जेना अहाँके फोर्थ फिफ्थ सब ओनाहे रहै छै। थर्ड फ्री वला बुझियौ जे 500-700 के अन्तर पड़त बस। तऽ ई चीज हिनका नहि बुझल अछि, बुझियौ जुगाड़ सब छै। 5 बाजि रहलै, भऽ गेलै आब। नहि एकटा अपना आपमे बड़का काज छै, बुझाय जे जंग जीत गेलहुँ। अभी टेस्ट ड्राइव लऽ कऽ ओके कहि दादा, ओके छै। चलैमे तऽ डिफरेंस बुझेतै ने यौ, मोबाइल तोबाइल चेंज भेलै तऽ एकदम नहि। केना बुझेतै? गाड़ी अहाँके ठीक यऽ। एक बेर एकर हवा चेक करवा लिअ। टायर प्रेशर मॉनिटरिंग सिस्टम अबै छै ने, अलाइनमेंटो वगैरह ठीके है, कोनो दिक्कत नहीं है गाड़ी के। छै ने? हाँ, अलाइनमेंट ठीक। कियाकि हम हैंडल छोड़ि कऽ देखने रहियै, एकदम सही नहीं, बगलिंग नहि मारै छै एको रत्ती। अलाइनमेंट ठीक छै। एक बेर अहूँ अपन चला के देख लेबै। आबै चलाम हमरा हिसाबसँ तऽ ठीक है और एक तऽ बेर अहाँ एखन ओके कऽ देब, भऽ गेलै। और मतलब दुपहरमे आयल रही, राति भऽ गेलै, परेशान भऽ गेलहुँ एकदम। तो तक काज भऽ जाइ तऽ ठीके छै। सूर्यास्त तऽ भऽ गेल छै, आब भेलै कम्प्लीट पूरा दिनके बाद। एखनो आधा काज हिनका छोड़हे पड़तै ने, समय नहि छै। सर्विसिंग कते भेल? 17 लाख, 18 लाख, 22 लाख की गाड़ी लेंगे तुम्हारे यहाँ पे। तऽ ई वीडियो हम एहि लए बनेलहुँ हेँ कि कस्टमर देखियौ जे की भऽ रहल छै आओर जे संस्थाके मालिक छी हुनका लेल स्पेशली, जे अहाँ तऽ सभके दरमाहा सैलरी दऽ रहल छी, तकर बावजूदो अगर कस्टमरके सर्विस नहि भेट रहल छै तऽ एहिसँ कोनो एम्प्लॉइके नुकसान नहि हेतै, कियाकि ओकर दरमाहा, ओकर सैलरी ओकरा भेटबे करतै। नुकसान होइ छै तऽ बस ओनरके, मालिकके, कियाकि इन्वेस्टमेंट सभटा, पूँजी सभटा मालिकके लागल रहै छै। तऽ बस इएह कहब रहत, हमर कहनाइ रहत अहाँसँ जे कस्टमरके ध्यान राखैत से कहियौन हुनका सबके। आओर हमर कोनो पर्सनल निजी दुश्मनी नहि हुंडईसँ अइ, हुंडई कम्पनीसँ नहि, हुंडई शोरूम नहि, हुंडई एजेंसी नहि, हुंडई गाड़ी। अगर एहन होइते तऽ हम हुंडईके गाड़ी रखबे नहि करितहुँ। आओर हमर घरमे सात आठटा गाड़ी आओर नेक्स्ट गाड़ी सेहो हुंडईके प्लान कऽ रहल छी, कियाकि गाड़ी बहुत बढ़िआँ रहै छै। तऽ बस इएह हमर एकटा अइ। आओर कतहु ओ सरकारी संस्था होइ या प्राइवेट संस्था होइ, जतऽ कस्टमरके दिक्कत होइ छै ओतऽ हम आवाज उठेबे करब। आ बता दै छी अहाँके, हुंडई एजेंसी हमरा जहन पहिल सर्विसमे दिक्कत केने रहए तऽ झगड़ा भेल रहए। सेकेंड सर्विसिंग, थर्ड सर्विसिंग बहुत नीक हमरा देला, बहुत खुशी भेल। लेकिन ई चारिम बेर फ्री सर्विसमे फेर कनि मनि दिक्कत भेल, लेकिन लास्टमे हिनकर जीएम आबि कऽ कहला जे कोइ बात नहि। तऽ बहुत सारा फुटेज छै जकरा हम हटा देलहुँ हेँ। बाँकी ध्यान राखब आगूसँ जे हम तऽ फेर 6 महीना साल भरि बाद जायब, 2 साल बाद जायब, कि आनो ठाम हम करबा लै छी। बाँकी कोनो कस्टमरके दिक्कत नहि होइ, कियाकि कस्टमर अगर छै तहने एजेंसी छै, अगर कस्टमर नहि छै तऽ एजेंसी नहि छै।